बिजली, बिजली, अरे दिल्ली वाली, अरे कहाँ हो यार, बाहर आओ। बिजली, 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 हे भगवान, घर में नहीं, कहाँ चल गेले बिजली? कहाँ जी खोजे हम? एक तो हमरो ईटा से चोट लागि गेल, गोर में तते दुखाइया। हे भगवान। बिजली, ए, क्या हुआ? क्यों रो रहा है? अरे क्या हुआ यार, क्यों रो रहे हो? जंगल गए थे ना घूमने के लिए, वही से हमरा के न मारलक। मारलक? झाँप के। मुंह झाँप के क्या मारलक? कपड़ा बढ़ा के नहीं, मार के भाग गेले। ओकर बाद देखली तो कोई नहीं रहा। जब तुमको बोला हूँ मैं, जंगल तरफ का इलाका बहुत खराब है, उधर अकेले नहीं जाने के लिए। कौन बोला तुमको जाने के लिए उधर? कौन था? पहचाना कि नहीं पहचाना उसको? हम नहीं पहचाने। हे भगवान, ये क्या हो गई आपको पैर को? हाँ? ये छोटा चोट लग गया, कुछ नहीं हुआ। ये लेबर में काम कर रहा था, ऊपर से ईंटा गिरा, पैर पे ही गिर गया। ये छोटा छोटा दिखाई, देखिए। नहीं है, ज्यादा ज्यादा नहीं है, ठीक हो जाएगा। अपना सबके साथ ही की भऽ रहल है, कुछो नहीं समझ में आवे है। हमरा बुझाइए जंगल में अहाँ जोरे जे घटना भेल ने, ओहिके पीछे हमरा माइए के हाथ होते की ये हमरा दुनू के मरबावे चाही। बुझलिए, एक तो दिन समय खराब है, उल्टा से उल्टा कथी हो जाइ छै पता न चलिए। झाड़ झाड़ दुश्मन लागल है अपना सबके। हम बोल रहे थे ना आपको, इधर मत रहिए, मेरे साथ चलिए दिल्ली। अहाँ तो हमर बाते नहीं माने छियै, आ घटना पर घटना सब हो रहल है। केना चलि जइए यहाँ से? जे चलि जेबै ने, माइ सोचते कथी कि दुनू हार मानि गेल, ई दुनू जीवनमे कथू न कऽ सकिए। माइके देखा देबै कि हमहूँ दुनू अपना पैर पर खड़ा हो सकै छी, बढ़िआँ घर बना सकै छी, बढ़िआँ से जीवन गुजारि सकै छी। हार माने वाला आदमी छी हम? अच्छा सुनू, थोड़ा गर्म पानी करो, इसको थोड़ा साफ करना पड़ेगा। अच्छा ठीक है, आप इधर ही रहिए। भगवान। हे कनिया, हे दुलारी कनिया, कनि हमरा पुतहुआ के कनि बोलै नहि आब न। के छियै? के तऽ या अते खान से काकी हल्ला कर छियै? कते हल्ला कर छी? कहाँ हमर कनिया? अहाँके कनिया? हँ। यै काकी, अहाँके कनिया तऽ चलि गेल। हे कनिया, कोइलो हमरा सब मजाक करै छा? आयल हे रह लागिन आ चलि जेतै कतऽ? हमरा एना नहि तरसाब। कहाँ हमर हीरोइनी पुतोह? बोलाब न। आये काकी, हम अहाँ जोरे केना मजाक करब? हमरा काकाके बेसी मन खराब छलै, सीरियस छलिया, तऽ काका छलै फोन केने, तऽ चलि गेलै पत्रिका बौआ। समधियो के रही बेमारी छुनी हैं, कह तऽ गे दैया गै, समधिनी नहीं है, नहीं है समधिनी। समधिनी रेख देख करतै नहीं। आयल छलै अगिन, कते नीक बम बम सब प्रेम करा दितियै, नजदीकी बढ़ जैतै। हैं, तऽ चलि गेलै। यै काकी, हमर बहिन चलत नि कनि दिनमे, हमर काकाके तबियत ठीक भऽ जेतै। अपना काम धंधामे अहाँ लागल रहू ने खाली। हे कनिया, हमरा काम धंधा ला टेंशन नहीं ला। हाँ काका। थोछियाई के अते उछन्नर दै छियै, कबछुआ लगा देली ओहि दिन बोरा में मुनि क। हाँ। आ यत कुटाइन कुटलियै नहीं से ओकरे उहे जनैत होतै। तऽ भागि गेल। धोछियाही थुथुर है। हे कनिया, कौआ के जीव खैने है, मरकट है उ, भगवानी करे है। आ काकी, अहूँ पागले छियै। कबछुआ लगा के आ चोर डकैती जखा पिटबै तऽ एना कऽ भागि जायत अहाँके पुतहु। आइ एना करू ने, मुसवारा दवाइ कीन के लऽ आउ, खिया दियौ खाना ने मिला के, आ मूसा पटपटा के नहि मर जाइ है, एहने अहूँके पुतहु पटपटा के मर जायत आ गाय रबी कतौ। एना कर, छोट छिन भंडारा कर तू आ हमरा घरे नौता दिहा, ओकरो ले नहीं अयबै आ मुसमारा दवाई तोरा कीन के हम दऽ देबौ अपना ढौआ के आ तू ही खिया दिहो आ मरि जेतै। आ ये काकी दहेज लेबी अहाँ करकरौआ नट गन भी थूक लगा के अहाँ आ फंसब हम आइ करा एहन बात करै छी। से बुझै छह कि फँसि जायब तेहने हमहूँ फँसब नहि जे हम मुसमारा दवाई खिया देबै तऽ हमरा नहि हथकड़ी लगा देत, पुलिस पकड़ि कऽ नहि लऽ जायत। एते डराइ छी ने तऽ एगो बढ़िआँ उपाय दै छी, अहाँके पुतहु सुतल रहत ने तऽ जायब सिरहना लऽ कऽ मुँह चापि देब, मरियो जेतै केओ जानबो नहि करतै। हँ कनिया ई बात सही कहलह, ई तऽ कोई पतो नहीं लगाब सकलतै कि के मारलक। के नहि। हँ सही बात। याई सुनू ने तऽ बैठू ने, कतऽ जाइ छियै केना धरफड़ायल अबे धरफड़ायल जाइ बुढ़िया। ये घूम ने जाओ, नहीं जाना हमरा जने चौरी। हम जेबे करब, हम नहीं घुमबाव। अते दिन जेबे न करे छले हमरा जने पछोर केले छी लागल कोर फुट्टा। चौरी में धरावा नरिया सब रे आ कुत्ता सब रे आ तोरा काट ले तू तब। अते दिन अकेले चौरी में जाय छले काम करे ले त कहियो कहबे न करे छले हमहु जेबे। आइ धरावा नरिया कुत्ता कहि न कोर फुट्टा मौगी तोरा पर हमरा विश्वास नहीं है। गे मौगी गे तोरा पर हमरा विश्वास अब, लेकिन अपना टोला के छौरा सब पर हमरा विश्वास न अब। रे पज्जर वाला जे हमरा भागे के रहते त अते दिन से हम तोरा ल रहबे करतिया कि भाग गेल रहतिया। गे मौगी गे चल न तू अपन घास कतिया हम आयर पर रहबो बैठल, तोरा कैला दिक्कत बुझायो हमरा से कह त। रे चढ़बा हमरा जने जे भी आयर पर बैठल रहबी टाइम पास करबी है यह दिमाग लगेबी कतौ जाके काम जे करबी 500 रुपया त हाथ पर औतो तैला हवा आगि गेल दिमाग में बजर वाला। ए गे मौगी तू हमरा कतबो गरिया या पीत लेकिन हम तोरा जोरे जेबे करबो, बुझलिए? जेबे करबी? हाँ। रे कोन फुटा खूंट में बांध ले छौ ल जाय छौ। चल तो ले न तो पहले। बजर वाला नहीं तो काम करे लाबे न, चल ना चल ना तू आगा आगा। हाँ ये भौजी बात तो बुझू, हमार तबियत खराब है, 2000 पैसा दिया ना हम दऽ देब। एगो बात कहू तो आइ तक ले कहियो पैसा अहाँके रखली के पैसा देने रहियै से? हाँ भैया के नहीं था होई देबे हम, बात बुझू ना। देखी तो अहाँ कहै छियै धरावा कुत्ता हेतै नरिया हेतै, इनर जीत नहीं है चौरी में हैं? ये सार दिया हम कहै छली कुत्ता है नरिया है धरावा, बुझी नहीं छियै अहाँ। सार देखै छियै घरे बुझाय एकरा घर में आगि उगि लागि गेलै तऽ चौरी में आके बैठल है, देखै छियै एको रत्ती अथी बुझाय ई छोरा के। तऽ देखियौ अभी आओ। चुपचाप रहो, नाटक नहीं करू, आयल छी चौरी में ना तऽ चुपचाप रहो, ढकिया लऽ के जाउ खेत में, हम कनी एगो गप एनर्जी से। कथी के मौगी तू हम धकिया लऽ के खेत में जाओ आ तू ई सार से बात करबे, रुक अभी दे ई सार के। रे रे सार रे बाप मतार मरि गेल हौ आइ, घर दुआर हौ कि नहि? आइ घरे जाके बैठबे तऽ नहि होतौ, आइ चौरी में अकेले आके सार बात करै छै, छौरी मौगी के जिसकेबे आइ। हम ककरो से बात करै छै तोरा कथी होय है? ये ई केकरो से बतिया है अहाँ के कथी होय है? ये हमरा कथी होय, हमरा मालूम है ई सार मौगिया से बतिया ई चौरी में आके, बुझलियै? ए तोरा जका दिमाग में पाप नहीं हवा हमरा बैठल से हरदम शक करैत रहबे, बुझलह? पाप न हो बैठल रे, हमरा सिखबी छै रे, तोरा दिमाग में कथी चलत रहे सब मालूम है हमरा, बुझलियै? चलू तऽ खेत में सब मालूम है। ये बौआ कथी कहै छी, चौरी में लिए तऽ चौरी में लिए, घर में रहै छियै तऽ घर में कतौ कमाहु ले नहि जाइ कोइ फुटा। चल छोड़ दे ओ सार तोरे बाप। कमा के खीबै छी ने तकर मोन बढ़े है, बुझलियै? 10 दिना छोड़ि दियौ ने अपने मोन शांत भऽ जेतै। हाँ ये बौआ यह बात अहाँ पहले रहतियै कहने तऽ कोइ फुटा के हम रहतियै सिद्ध कर देने। देखियौ अब हम आब चौरियो में नहि रहबै, आब हम जाइ छियै घर। कतऽ जाइ छियै? घर जाइ छियै। अ तऽ चल हमहूँ जेबू घरे गए। रे सार तू घर में आगि लगा देली ने तोरा ठीक बुझाय हो, रुक तोरा हम देख गए मौगी गए के नहि कुछो कहै छी तऽ हमरा पेड़ के राखि देने ओ हैत, नहि बाप रहबै गए आब। मौगी गए गे रुक ना गए हे गए। भौजी छी दुलारी भौजी, ए दुलारी भौजी। है के छी? ए बहरा आउ ने। ए बम बम बुआ छी। कथी रहै छी घरे में करी ता? नहीं कुछ खाना बनाबै छलियै। बनि गेलै खाना? हाँ बनि गेलै। ए, और सब केना भैया के हाल समाचार सब ठीक? ठीके है, अहाँ कहू केना छी? कहली डोआ कहाँ नैहरा में देलक की? हाँ नैहरे में देने है। बढ़िया, अब अहाँ के बड़ मानदान करिए लेकिन न भौजी अहाँ के नैहरा में। सुनू ने। हाँ कहू ना। एगो काम से एलियै भौजी। कहू ने बुआ कोन काम से एलियै? कोन काम से आयब, कहली अपना बहिन जोरे बियाह करा देती अहाँ। आये बौआ अहाँ तऽ हमरा मुँह के बात छीन लेली, ये करबै बियाह हम तऽ अभीते करा देबै आ दिल्ली वाली के छोड़ देबै ना। ओ बाबा ओ बाबा ए हम मजाकमे कहलियै, अहाँ साँचोके कहै छी। अहाँ सन सन मौगी जे रहतै कतेकके घर उजड़ि जेतै। चाउर लाबे एलियै ये भौजी, हमरा घरे चाउर न बकनिका काम हम करै छी ने तऽ दे देब। मतारी कहे भाई एते धनिक छी, हमरा घर में कुछो के कमी नहीं है आ बेटा सबके घरे घरे चाउर मांगने फिरे छी। अहाँके मालूम न होबे भौजी, हमर माय कहिया भिन्न कऽ देलकै। होलिये दिन, होलिये दिन हमरा भिन्न कऽ देलक हमर माय। ताहि लए ने अपना कमाइ छी आ खाइ छी, केकरा ने दुख पड़ै छै। अभी नया छियै, न रहलियै एते दिनसँ कतहु, घरमे सब निहटि गेलियै अचानक, बुझलियै? से कनिका मदद करू हमरा अहाँ, हम लौटा देब फेनो। आइ यै सुन लिअ तऽ बहुत धनिक मनिक बेटी से बियाह कयने छी तऽ कही ने दिल्ली वाली से नैहरे से लाबे ला बोरे के बोरे चाउर। आइ अहाँ जिका जे लगमे रहिती ने हमर ससुरारि भौजी, तऽ सहीमे हमर ससुर ट्रक पर चाउर भेज देते, बुझलियै? हे जाओ यहाँ से, हमरा ला चाउर उर नहीं है, बुझलियै? जाओ अपना कनिया के कहबै कतौ जन बन खट के खाए दुनू प्राणी हे, कमा एहन के। बात न बाजू, अहाँ सहीमे चंडाल हो गेल छी। कहाँ रहली पहिले अहाँ? एहन आइ काल्हि तऽ चंडाल बुझाइ छी छै तऽ अपना घर में छी कि कथी? अहाँ के घरे जाइ छी हम मांगे चाउर उर? आइ इंसानियत कनिका अंदर राखू। अपना समाज में केकरा केकरा से ना काम लगी छै, काल्हि भेलै अहूँके हमरा से काम पड़ि सकैए आ तब जे कहीं मना कर दे तऽ केहन मुँह हो जायत। ये हम चार दिए ला तैयारी छी, बुझलियै? एगो बात आरो। कथी? और दिल्ली वाली के नहीं उ चार में के नहीं देब खाए ला, बेगला देबे घर से तब एक बोरे हम अहाँ के कीन के देब। जाओ अपना घर में। चिकन बात कहै छी तऽ केना कब कब आके लगी है, भने नहीं केओ देती चाउर, एहना भूखे परानी दुनू मरतै।